छै ए कथी भेल कैला मुँह लटकैने छै गे कुलक्षणी आबो तऽ खुश हो मनहूस मुँह कैला बनैने छै आँय सबटा तऽ सोधि कऽ खा गेलै खा गेलै चाटि गेलै है तऽ सुनै नहि छी मुँह कैला लटकैने छै तोरा कोन विपत पड़लौ आ बेटा तऽ गेल हमर सैखौ की कही के सैख चाटि कऽ खा गेल याब कथी खेबे कथी खेबे याब आँय कुलक्षणी कहीं के आँय तो तो हमरा बेटा के खा गेले हमरा बेटा के तो खा गेले आँय पहिले बाजी अइले तऽ भूत प्रेत लऽ कऽ अइले बाप के भूत रहो दोसर बाजी में अइले हमर बेटा के खा गेले ए धोची कथी करबे आँय साँइ के चाटि गेले है है साँइ तऽ तोरा हजार गो कऽ लेबे लेकिन हमर बेटा के हुआ हमरा करे जा टुकड़ा के खा गेले रासनी हजार गो साँइ तो करबे ओ कथी करू हमर बेटा कथा सा हुआ तू हमरा बेटा के चाटि गेले तोरा खुश जिंदगी भरि नहि रहत है बहुत जिंदगी भरि नहि केना के राज करबे तो मामी राज करबे भाग जाओ अनी मामी ए, गेला कि नहि गेला तो मामी केला मारै छी कनिया के तो चुप ला चुप चाप रह जा एक मामी, छोड़ दियौ ना। छोड़ ना मामी, छोड़ ए, जा ना बनी हे भगवान ई बुढ़िया केना करी है ये कतऽ गेली ये ये निशा ये छोड़ छोड़ दो आए चुप ला तो चुप चाप रह जा मामी नहीं मारे ना कनिया ए शांत रह केला मार छी तू यहाँ गाय नहीं मारिया नहीं तो मारिया मारते तो मुंह लगे ये भाई मर गेला ओकरा तो सेवा करबे ये छोड़ दे नहीं छोड़बे जरा हमर बेटा के मारला एकरो मार देबे भूतनी हमरा बेटा के मार देला मार देला रटखो के बेटा के नहीं ओए, वो मारला को तोरा बेटा के हैं कि तू सब छे अधर्मी पापी कथी बजले कथी कथी बजले कथी बजले ये जाओ ना भैया के बजा के लाओ ना मामा के खा जब मार के त छी त का तू नहीं तो कैला जाओ ने ना मर बजा के गेले लाओ ना तो कैला ने मर गेले हमर बेटा के मारा हम ये मामी छोड़ दियो ना यहाँ जाओ नहीं जा यहाँ जा ये मामी छोड़ दियो ना हां भैया हां कत छो भैया ये माई के कत चल गेलै हां भैया कत चल गेलै ये भौजी कथी भेल बौआ हमरा भैया के नहीं देखलियै देखलियै या अखने गेल गा अहाँके भैया जोरे ओनी मुँहे घुमाथी बा बौआ कथी भेल गा से ये की कहू हमरा भौजी के माई त मारि देलकै खूब पीटे है के गई माय गई जान ओनी मुँहे देखियो गा ना गेल हो कतौ गे दैया गे केना बुढ़िया करी ताई का गे दैया भैया हौ तू कत घूमे छो ये निमा कथी भेल बा? हौ चलो ना जल्दी घरे भौजी के खूब पीटी माई केकरा कनिया के हां गे मामी से नहीं गेल हौ चल जल्दी चल जल्दी चलो ना बुढ़िया के दिमाग खुसै गेलै की आ हम सब छोड़ भी चलता हमरे सबके पीटी चले चल हमरे से मात्रे सुनी हो चल। पता नहीं कथी कथी को जल्दी चल। लाई बुढ़िया के समझ में नहीं अभी मामी छोड़ दियो ना कैला वना करै छियै हमरा बेटा के खा कऽ ई बड़का राज करतै राज नहि होबऽ भैया देबै। मारै छी शांत वगैरह ना चुप अहाँ आब नहि बाजि सकै छी दिमाग ने कैला मार छी हैं मारबै नहि तऽ मारबै नहि तऽ तोरा खा जाउ एकरो खा जाउ छोड़बै नहि देख ले देख तोरा कहै छी तऽ बुझ गेल रे गड़ी वाला हमरा मारबे हमरा मारबे कथी लए ओकरा मारै छियै हमर बेटा के सैद गेल हमर बेटा के केना सीमते मारि देलकै एकर रहिया के भूत हमरा बेटा के सैद गेल ई कुलक्षणी ई काल मार राय दिमाग में तोरा और तब छी मारी ओकर में कौन गलती है कोन गलती है ये दोषी हमरा बेटा के मारि देला हमर बेटा छला राजकुमार ओकरा सोति गेल कोई गुजार देला हमरा दिमाग में जे कीड़ा हो ना दिमाग में से निकाल दे ए तोहर बेटा गेलो ओकर तो पूरा दुनिया उजड़ गेले अरे बउआ रे रे घर के निर्माण साबन ये रे लका दोषी ई दोषी पागल नहीं बना पागल भऽ गेलियौ रे भगिना ये दोछी हमारा बेटा के आ खाइए गेलौ रे भगिना पागल जी के बात नहीं कर, वो कुछो नहीं कहने है, भूत मारे तोरा बेटा के। भूत मारने है, ये दो चीज भूत है। पहले बाजी आयल हमर बेटा विदेश गेल कि भूत बन के सबके नचैला, दोसर बाजी आयल हमर करेजा टुकड़ा के खा गेल रे बेटा। चुप ना तू रे भगना, जे धामी लके गेल छल ने वे धामी के जो बजा के लके या जे भूत है से अभी तब इतने छुटिया आते। रे भगना बाबू, रे भगना बाबू, आई बाबा पर विश्वास है, ओकरा बजा के ला। चल चल हाथ में चल, हाथ गोर शांत कर बेटा के भाग रे केना केना का यार भाई। तू तो कुछो नहीं कहै छौ मामी के, बुझल ना? कत्ती कहियो हम, जहां कतौ कहै छी त घर में खाली झगड़ा करे लगे हो। जा जा तहु तही में से अच्छा, बुझल ना? अनसा कन्या के लजो घर में। चल ये प्रति दिमाग में कते रौदा है। आइए एकटा बात कहू त, हां जे गेलै काका ई बाबा ला, वही बाबा ला गेल रहे कि दोसर ला? कहाँ ठीक भेलै हमरा बुझाया गलत ठमन चलि गेलै दोसर बाबा लग। देखै छी केना होइतै ओकरा घर में। चलू ना जाइ छी ओहि लग ने त काका के कहबै कोन बाबा छलै तकरा लग फोन क के बात करा दिया लागी। अहाँ कनी जाय फोन ल के काकी से बात करा देबै। लेकिन बतिया दियौ, बुझलियै? देखै छी ओकरा घर में केना भऽ गेलै, पीपही से मरि गेलै, अछैते औरदा छोरा मरि गेलै। हमरो बड़ दुख लगलै एहि बात के जे पीपी केना मरि गेलै। अब तऽ ओ और भूत बनि कऽ अथी करा देबै, बुझलियै? हाँ होतै, हमहूँ सोचने छी बात। ठीक करा देबै तऽ बढ़िया रहतै। आँय कतऽ जाइ छै? ससुरारि जाइ छी। अच्छा जेबे करबा, चल केना बैठ के बात करै छी। दूर जाइ नहि तऽ देखै छी धूममी भोरे से कपार खेने हमरा नहिरा दऽ, नहिरा दऽ। साइकिल हाथ में सवेरे चलि जेबा, चल न। हाँ बौआ चलू। केना उतरहु नहि दैया, ई अपने उतरि जाइ है। कन्हा पर चढ़ि जो ना। साँझ में जैते तऽ नहि हेतै, एते गर्मी धूप। से है एकरा समझबही ना कनी। साइकिल ही लगा दो ना। बैसू भौजी। हाँ ये बौआ बैसै छी, बड रौदा लागि गेल। फोन आइ हो कथी करी, हमरा कुछो समझ में नहीं अबैया। अरे कथी कहियो हम, हमरा घर से बात तऽ ज्यादा तोरे घर के होई हमरा घरे रहो। देखो जहिया से पीपी जे मरलै तहिया से मामी केना ने केना करी है, कनिया के दिन राति मारी पीटी गाड़ी पड़ी। आइ आइ कन्या के कैला मारी अहाँ के मामी? अहू के मामी लेकिन खतमे आदमी हो। तोर वहाँ ठीक हो त कनिया के कौन गलती है, कनिया के तोहर मामी मारी हो? से तो हमरा मामी के दिमाग में ई घुस गेल है कि कनिया के वजह से पीपी मर गेलै। तोरा दिमाग में कीड़ा कटी, बुझला हे? उ कहूँ मारि देलकै, घर वाला के कोई मारि देतै? उहे तो कतबो समझबै छी बात बुझे तब ना, कहीं कनिये के नहिरा के भूत मारल के ओकरा। आइ आइ बाबा लग गेल रही तैयो ने ठीक भेल, वएह बाबा लग गेल रही कि दोसर बाबा लग चलि गेल रही अहाँ सब? भौजी से बात न है, वही बाबा लग गेल रही, बुझलियै? कनिका दिन ठीक रहलै आ फेर देखै छियै तऽ जेहने के तेहने। हमरा बुझायो कनी दिन ठीक रहलो कि ने, हमरा विचार से एक बेर और जो ओहि बाबा लग, बुझलही? ताहिके बाद देखी केना की होइ। मामियो सेहे बात कहलकै, हमरा बुझाय जाय पड़तै एक बेर। अरे बौआ जाय कथी पड़तै, जैबे करू, कनी पैसे नहि खर्च होतै, घर तऽ ठीक भऽ जायत। एना टोला में होई तऽ नहि नीक लगैया हमरो सबके। देखियौ ने भौजी, देखै छी की केना होइ है। हे चलू अपना सब। ले जो बुझलही ओकरा लग देखा दही केना की होइ हौ, हमरा सबके जाय दे लेट होइ। ला जा। अच्छा एकटा बात बता, एनी में कतऽ आयल छलही? दो मामी सब खेत लग गेल है, हमहूँ जाइ छी खेत लग। ए हो पिलू जाओ। पूरा करची सब भऽ जाइ। My हम जाइ छी, जाइ दे ना। आँखा फोड़ि देबा हम, दुनू बाप बेटी के छिछा एके रंग है। आँय बिया कहिया बनेतै? ए कुबरी बाली, तू झूठे के हाथ लगे ना करै छी, हाथ से तो मिलता। कैला ने मिलते, मिलते हमरा नहीं है जरूरी। ओहिमे कते टाइम लगतै? टाइम लगे या कुछो लगे, या गाड़ी के भर से जे एते पछता बिया भऽ गेलै नहीं है छोरा। झूठे के वो छोड़ी के पेरे छी, हमरो पेरे छी, ऐसे बने ट्रैक्टर बोला ले तकर बाद में आराम से भऽ जेतै। ओइ फार में जे लाइक चिरा जेबे तब कोन बाउ काम देतौ? फार वाला नहीं, रोटावेटर वाला कहै छियौ। नहीं है हमरा जरूरी, हाथे से मिला बिया छिटके। एक देखी तऽ देखी तऽ लड़ि ले तू सब, लड़ि ले, कुत्ता नहीं तो हरदम रह तू लड़ी। देखै नहि छै बाप के केना थुथुर के चालि है। हम जाइ छियौ एहि से आब। है कनी बना दियौ ना। नहीं है तो हमरा बुते नहीं सकबो आब ओते रौद में। जाओ बस ने जाके आराम करू, जा जा। गै my हैं जाइ दे ना। तोरा मरपा धेलकौ? हैं चुपचाप काम कर। एगो तेहन अठेबा है कहलिया रे भेगना चल जल्दी से कोदारि चला दिए आँय अखनी अभी अठेबा रहितै तऽ मामाके ओते दिक्कत होइतै आ तहूँ से तेहने बेटी भऽ कऽ दुश्मन बनै छै। भूख लागल हबा हमरा। करेज खो ना बाबू के डरामा नहीं कर चुपचाप काम कर बहाना कर तहने बेच एकरा सबके एक रंग कऽ देतै तऽ नौकर चाकर चाही नौकर चाकर जेहने बाप रहतै तेहने ने बेटी रहतै। भैया के कहने छलियै आबऽ ला? कहने छलियै। हाँ कहने छलियै तऽ हीरो पानी करियौ बहू हो घर ने हीरो पानी कर आ एगो अपने। चला बुझे कतू झपटे कथी हन? कथी जना बुझाइन कतू होय बड़ी किसके डर भर। एक तक खेत में काम करत करत थाक गेली कनी खाला आराम कर।